ससुराल जा रहे हैं, बहू से मिलने जा रहे हैं। ससुराल जा रहे हैं, बहू से मिलने जा रहे हैं। अरे बिशनपुर से आगे है, किशनपुर से पीछे है, बीच में पड़ता है नहान। अरे क्या बताऊं भैया यो, क्या बताएं भौजी, मौगी के उठलिया लहार। अरे बहु मेरा भोला है, ससुर जी सोला है, खटपट हो रहा है। आइ जे बुढ़वा हमरा से खटपट करतै तऽ ओकरा देखा देबै, सीधे ठोठी धऽ लेबै, उठा कऽ पटकि देबै। आय आखिर मैं हूँ क्या? मैं हूँ उसका दमाद ठोरवा रिक्शा वाला, दमाद रिक्शा वाला। एक्सक्यूज मी। के छी? My name is Thorwa rickshaw वाला। के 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 के? मैं आपका दामाद हूँ। फेर अहाँ आबि गेलू? दबंग दामाद। फेर अहाँ एलू, फेर अहाँ आबि गेलू। एक बेर अहाँके मना केने छलू आ तैयो फेर दोबारा चलि एलू अहाँ। मैं कैसे नहीं आऊंगी? हाँ? मेरा बीवी है आपके पास, आपकी बेटी मेरा बीवी है, तो मैं आऊंगा ही ना। किन्नो नहीं, अहाँके पता है? हाँ। चलू, एतऽ बैसू, बैसू। क्या? ई देखियौ, तीन मंजिल, तीन मंजिल देख रहल छियै ने अहाँ? हाँ हाँ, देख रहा है। ओहिके अहाँ छजियो बराबर छियै से हमरा से बराबरी करै लए अहाँ एलियै? आँय? ससुर जी, ये नहीं बुझिए कि माँ सिर्फ रिक्शा चालक ही है। बुझा कि नहीं बुझा? आय? अरे हम तो वो आदमी है, हम वो आदमी है जो केहन केहन पदाधिकारी, सरकारी, आय? दफ्तर में जो रहता है, कोर्ट में रहता है, कचहरी में रहता है, वकील रहे चाहे दरोगा रहे, सारा आदमी हमारे पीछे में बैठता है। मैं केवल रहता हूँ इस पर। बस। आगे। एतबे दिन, केतबे दिन, कते दिन अहाँके रहत? कते दिन? आँय, ई कते दिन रिक्शा रहत अहाँके पास, बताओ। ये जिंदगी भर रहेगा। जिंदगी भर नहीं रहत। कते दिन? पता है अहाँके? हाँ। अहाँ जब जब हमरा गाँव में आबै छियै तब तब हमरा इंसल्ट होइत रहै गान। इंसल्ट? हमरा बेटा के इंसल्ट होइत रहै गान। ओ। से कहे फलामा के जमा रिक्शा चलबै है कान। और अहाँके पता है, जब जब हम चौक पर जाइ छी तब तक सब कहे दुकानदार सब से तोरा जमा के देखै छियै रिक्शा चलबै बाजार में। हमरा इंसल्ट होए कि नहीं हैं? रे जहाँ अपने के यहाँ शौक छलै कि कोठा वाला घर आ बबरी वाला बर करे के, तऽ पहिले यहाँ किया ने खैयार के बात केलहुँ? उहे तऽ कहि रहल छी, उहे तऽ, ओ तऽ हमर सारू फंसा देलक सारू। नहीं तऽ हम अपने से खोज के करतियै तऽ एकदम ठोक बजा के करतियै। एहन रिक्शा वाला दामाद हम नहीं करतियै। एकटा बात समझ लिया कि चलती है गाड़ी तो उड़ती है धूल, और जलते हैं दुश्मन तो खिलते हैं फूल। बस। हाँ। एतबे रह जात अहाँके, केहन टेंशन केहन रह जात। अधिकारी या पदाधिकारी हमरा पीछे में बैठता है या हम केवल आगे में रहता है। हाँ हाँ। जब मैं बाजार में चलता है तब बस में से जो है यात्री को खींच लेता है, अपना रिक्शा बैठा लेता है, लेकिन ड्राइवर कुछ नहीं बोलता है। काहे कि वो सोचता है दबंग रिक्शा वाला आ गया, ढोरबा रिक्शा वाला। हमहूँ बुझै छी अहाँ कतऽ से चिकरि रहल छी। अहाँ नहि चिकरै छी, अहाँके उ गुड़की दारू हाँ। चिकरि रहल है। गुड़की दारू? भरि दिन कमेलू आ 300 400 रुपया भेल, 200 के तऽ गुड़किये में फूकि दै छी। ए कहिया ने छोड़ देलियै, कहिया ने छोड़ देलियै उ सब। अखन तो तऽ बास आबि रहल है ओनाहिते, अखन तो बास आबि रहल है। उ तऽ तारी पीने छलियै 2 बोतल। चुपचाप चलि जा। ये फेर देखी। अतः की करै छै? चलो ने ऊपर। कतऽ ऊपर जेतै? कतऽ जेतै गे? चल निकल, चल घर में जो। रे यहाँ के बाबूजी घुसे दे तब ना घर में घुसबै। हाँ हाँ, ई तऽ गेटे पर खड़ा भऽ के जे बेला रहले हन। घूमो यहाँ से, यहाँ से जाओ। आय, बाबू? की समाज के कहू? ई बात कहतै? की कहू तऽ कहू, घर में घुस जाओ। आदर सत्कार के साथ जाए तो गोटा पानी देतियै, नमान गोर धोलू, तब जाकर घर में प्रवेश करबतियै। हाँ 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 हाँ। की संस्कार है यहाँ के? अहाँ बड़का ऑफिसर छियै ना, अहाँके हम पानि आनि के दू आ पैर धू? बाबू, आँय? केहन बात कहै छौ? अफसर रहे चाहे गरीब रहे चाहे कुछ भी रहे, हाँ तो दामाद ने और दामाद के एते लोग कहीं बेइज्जती दाँत घोसने छै हैं कोनो कलेक्टर है गए कोनो इंजीनियर है बाबू। एगो रिक्शा वाला है रिक्शा वाला चाहे जैसन भी है जे भी है हमर पति है ना आखिर हमर जिंदगी तो हिनके ऊपर कटै छै और कटतै। हमरा नहीं चाही कलेक्टर और जिम्मेदार। हम कहाँ कहै छियै तोहर पति नहीं हो, हम तऽ इएह कहि रहल छियै दिन सब होय है कहाँ दिन तका के आ तकर बाद अहाँके फोन करब तब बोलेरो लऽ के आयब स्कॉर्पियो लऽ के आयब आ तब लऽ जायब हमरा बेटी के एतऽ से। बाबू आई रिक्शा पर तू नहीं जा सकै बाबू वो बात अलग है, जब तोरा मन है कि हम बेटी के दिन तका का निक जगह बिदागरी करे तो बहुत अच्छा सोच है, मुदा जब दामाद तोरा दूरा पर आ गेला और एते बेइज्जती कऽ देलू तऽ की दामाद के की मोल रखल तू? हम ओकरा बेइज्जती कर छै, उ तऽ हमरा बेइज्जती करवा रहल है, हमरा सही रिक्शा चला रहल है। हाँ बेइज्जती कथी का बेइज्जती? हाँ मेहनत करते हैं किसी के बाप का नहीं लेते हैं, खून पसीना इकट्ठा करते हैं 2 पैसा कमाने के लिए ताकि हमारा परिवार ठीक से चलेगा। ना कोई डीजल खर्चा होता है ना कोई पेट्रोल खर्चा होता है, दिन भर मेहनत करते हैं अपना खून जलाते हैं तब 2 पैसा कमाते हैं। क्या रिक्शा चलाना कोनो गलत बात है? बेटी अगला कहीं जल्दी आता सही कर जेतो नहीं तो हम अपन बंदूक निकाले छियो। हाँ निकालिए निकालिए बंदूक, देखो आज मैं भी देख लेता हूँ अहाँ सब हल्ला देखिए आप में कितना पावर है। जे दामाद को आप गोली मार दीजिएगा। बाबू बहुत गलत बात बाज रहल छ तू। लेकिन की गलत बात? तोर की इरादा हो जब ये रिक्शा पर है रिक्शा पर जब तू? हाँ बाबू हाँ। हाँ जेबै हम। जो किया नहीं जो खे जो। हाँ बाबू जेबै। बुझ जाबो ऐसे हमार रिश्ता टूट गेले, हमार बेटी एक कोटा नहीं छले। जो बाबू इतना बेइज्जती साहब। सुनो ससुर जी अब जिद छोड़ो, सुनो ससुर जी अब जिद छोड़ो मान लो मेरी बात, बेटी तो जाएगी घरबा रिक्शा वाला के साथ, बेटी तो जाएगी घरबा रिक्शा वाला के साथ। हमर पत्नी है तो हमरा संगे जेतै, अहाँ से कोनो रिश्ता नाता नहीं है। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है, मेरे देवता को कुछ ना कहो, मेरे देवता को कुछ ना कहो, मेरा देवता तो मेरा देवता है। आइ हम बुझि गेलहुँ अहाँ सन के पत्नी पा कऽ हम धन धन भऽ गेलहुँ। और हम कोनो नीक कर्म केने हैब ताहि दुआरे एहन सन पत्नी हमरा भेटल। और हमरा अहाँ पर बहुत गर्व यऽ जे इंसान मेहनत कऽ कऽ मजदूरी कऽ कऽ अपन परिवार चलाबै छै और 2 पैसा कमाइ छै, ओहि इंसान से बढ़ि कऽ की, ओहि इंसान से बढ़ि कऽ हम कोनो इंसान के नहीं समझै छियै। हमरा गर्व यऽ कि हमर पति रिक्शा वाला यऽ, दिन भर मेहनत मजदूरी कऽ कऽ हमरा पाले पोसै यऽ। चल नहीं बाबू से मिला दिया। बाबू तोरा तक गर्व होय के चाही कि हमर बेटी अतेक नीक सोच वाली है जे हमर माथा के पाग रखि देलक। तू किया कानै छै? हम की कहलियै कि हर माय बाप चाहै छै कि हम अपना बेटी के बहुत अमीर घर में शादी करी, मुदा हमर किस्मत नहीं लिख सकै छु बाबू। हमरा जे किस्मत में रहे से न हमरा साथ हेतै। बुझ गेलियो बेटी, तोरा बुझ गेलियो। तू क्षण भर ला पति के मुंह देख के बाप के मुंह भूल गेले। आय नहीं बाबू, बाप तोरा बेटी के बचपन रिश्ता से कभी हम नहीं टूट सकलै है। बचपन से तोरा हम पोसलियो पाललियो, 2 लीटर के दूध भैंसी के ले चलियो, से पिया पिया के तोरा हम एते टा केलियो आ से तू क्षण भर में तू भूल गेला, क्षण भर में भूल गेला। बाबूजी हमरा हमरा माफ सब कऽ कुछ दे। याद है और हम नहीं चाहे छी कि दोबारा शादी करी। हम चाहे छी जे हमरा एक बार मांग में सिंदूर भर लिया, मंगलसूत्र भर लिया, उनके साथ हम एक जन्म की जन्म जन्म तक बनल रही। हमरा आशीर्वाद दे बाबू कि हम इनका साथ हम खुशी खुशी रह सकी। बेटी हम उन्हें चाहे छियो से दोबारा तोरा शादी करियो, हम तो यह चाहे चलियो से तोरा नीक जगह हम अतः से बिदागरी करू ताकि कहे गांव के लोग से फलामा के बेटी जा रहा है आई रिक्शा पर जब तक कहते हैं हमरा आप हमारा। अपमान कते हेतै, कते बेइज्जती हेतै गाँव में। बाबू कथी के अपमान, कथी के बेइज्जती? कोनो तोहर दामाद चोर उचक्का ह, डाकू फसियार ह जे तोरा बेइज्जती होइ छ? बाबू मेहनत करै छै, नहीं जाने कभी के कर किस्मत बदल जाइ छै। तू तो हमरा सिर्फ जन्म दिल। हर माय बाप के, हर माय बाप अपना बाल बच्चा के जन्म दै छै, मुदा जे किस्मत में होइ छै ने से होइ छै। नसीब तऽ ऊपर वाला दै छथिन लिख कऽ। नहीं जाने ककरो दूल्हा डीएम कलेक्टर और ककरो दूल्हा मजदूरी करे वाला, ककरो दूल्हा तऽ भीख मांग के भी पालन करै छै। तो उ सब तऽ अपन अपन किस्मत के खेल है ने बाबू, तैमे तू किया घबराइ छै? मुदा इंसान के कभी नहीं घबराए के चाही। ई नहीं सोचबाक चाही कि आइ हम गरीब छी तो पूरा जिंदगी भर हम गरीबे भऽ जाए। नहीं जाए ओकर किस्मत कब बदल जेतै। भले आइ रिक्शा चलाबै छथिन, कभी समय बदल जेतै, कभी बस ले लेथिन, कभी ट्रक ले लेथिन, एकर कोई गारंटी थोड़ी ना छै। बाबू आशीर्वाद द और हौसला रख। देखियौ एक न एक दिन हमरो पति के दिन बदलतै आ देखियौ हमरो दूरा पर गाड़ी लगतै। की भऽ गेलै, मेहनत करे वाला इंसान के तो हम बहुत बड़ा इंसान समझै छी। बाबू अभियो ने तू समझ ल, कुछ बाज, एते नहीं घबरा। बाबू हमरा माफ कऽ देब जे कुछ कहली, वो अपना बेटा समझ के सब कुछ माफ कऽ देबै। अब जान दिया हमरा सबके। बेटी माय बाप तऽ खाली जन्म दे, लेकिन कर्म तऽ अपन अपन है, नसीब तऽ अपन अपन है। तोरा नसीब में ई रिक्शे वाला दुल्हा मिलल छलै तऽ जो तोरा दुनू के हम आशीर्वाद दै छियौ, तू दुनू खुशी से रहिह। जा जा जा, चल ठीक है जाओ। नेमान। हाँ बाबूजी। एक मिनट रुक जा। आज के बाद अहाँ रिक्शा नहीं चलायब, बुझलियै? आ काल्हि खुना हमरा ओतऽ आउ, अहाँके हम 2 लाख के चेक दै छी, अहाँ जाके अहाँ गाड़ी एगो खरीद लेब, टेम्पू। ओ आ आब से अहाँ टेम्पुए चलायब, जाउ। हे भोला बाबा, अरे बुढ़वा के केना तू मत्ती घुमा देलहक? दहेज वाला पैसा 51,000 है, अखन तक नहि देलकै कंजूसा, आ 2 लाख रुपया केना दिला तैयार भऽ गेलै। सब तोहर महिमा है भोला बाबा, सब तोहर महिमा है। जाओ चल जा। चल बाबूजी जब कहै छथुन तऽ काल्हि से रिक्शा छोड़ि देबै, बुझलियै? आ गाड़ी निकलतै टेम्पू तऽ वएह चलेबै। चल चल बैठ जाओ बे। जाओ। ठीक। जो दाई। बाबूजी, बाबूजी। की भेल, की भेल ने भात? किया घुमि के चलि एलहुँ? कहलियै कि गोर जे अहाँके लगलियै से दऽ दियौ 1000 रुपैआ गोर लगाय। कोन पाइ? गोर लगाय। गोर लगाय नहि है आके। रे काल्हि खिना तऽ 2 लाख देबे करबै, लेकिन ओहिमे से जे 1-आध हजार दऽ देतियै ने तऽ पॉकेट खर्चा भऽ जैतै। भागलो कि ना भागलू? फेर डंडा करब अहाँ। आगे बा। भागू एतऽ से। बुझियौ बुझियौ, एक नंबर के खड़ूस है बुढ़वा। ज्यादा बजबै ना तऽ फेर मामला बिगड़ि जेतै आ झगड़ा फैल जेतै, बुझलियै? ताहि दुआरे छोड़ू, जे बात सलटा गेल है ओकरा फेर से उघार नहि करियौ, नहि तऽ मामला गड़बड़ा जेतै। चलिए चल, माथा पनुआ धरू, लोक सब देखैत होतै। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढेरो।